नमस्कार, हम स्नेहा झा, अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। जाड़ के समय शुरू भऽ चुकल छै और ई समय से अनुकूल भऽ कऽ एहि तरहक जाड़ पड़ऽ लगलैए। देख सकै छियै जे एखन 10:30 बाजि रहल छै और ई धुइन के जे स्थिति छै से कैमरा पर अहाँ सबके नजर आबि रहल हैत। मौसम विभाग द्वारा सेहो ऑरेंज अलर्ट जारी कयल गेलैए। मिथिला के किछु क्षेत्र सबमे और बाकी पूरा बिहार मे ऑरेंज अलर्ट छै। आओर सबसँ सावधानी बरतऽवला समय इएह छै, जखन हमरा सब एकदम रास्तापर आरामसँ गाड़ी चलबैत रहै छी आओर अचानकसँ ई जाड़ पड़ै छै आओर एहि तरहक धुनिके मौसम आबै छै, तखन हमसब लापरवाही सबसँ बेसी बरतै छी। आओर खासकर जे मोड़ सब रहैत अछि रस्तापर, जतऽ एहन तरहक पुल बनायल रहै छै आओर टर्निंग पॉइंट रहै छै, ब्रेकर रहितो बहुत रास एक्सीडेंट होइत अछि, कियाकि धुनिमे 0 मीटर विजिबिलिटी रहैत छै। किया देख सकै छियै जे हमरा सबके हाथो हाथ नहि सुझा रहल अइ, अगिला गाड़ी कतऽ छै से तक नहि सुझाइत रहै छै। एहिमे बाइक जे चढ़निहार सब छथि, जे सब बाइक चला कऽ रस्तामे राति बिराति जाइ छथि, हुनको सबके सावधानी बरतबाक छनि आओर जे सब गाड़ी ड्राइव करै छथि हुनको सबके बेसी, कियाकि आगू जे ग्लास होइ छै गाड़ीके ओ पूरा भरि जाइ छै धुनिके ओसके, जे ओ ओस पड़ै छै ताहिसँ पूरा भरि जाइ छै आओर आगू पूरा सुनसान भऽ जाइ छै, किछु नहि देखाइत रहै छै अगिला गाड़ी कतऽ छै आओर हम कोन दिशामे चलि रहल छियै। बस एकटा सहारा रहै छै वाइट पट्टी, सेहो कोनो कोनो साइडमे धुंधला भऽ चुकल रहै छै रस्तापर आओर नहि नजर आबैत रहै छै जे हमरा सब चली तऽ केना चली, आखिर केना बुझियै जे रस्ता छै या एहिके बाद खेत छै। आओर खेत सब जतऽ पानिके टच छै ओतऽ तऽ विशेषकर बेसी धुनि रहैत अछि। तऽ जरूरत छै सबगोटे सावधानीसँ रस्तापर चली, राति बिराति पूरा ध्यान राखी जे गाड़ीमे छी तऽ कतेक दूर आओर कतऽ जा रहल छी, आओर एकदम सावधानीसँ बहुत स्लो ड्राइव करी आओर पार्किंग लाइट जरा कऽ गाड़ीसँ सफर करी, ताकि एक्सीडेंटसँ हमरा सब बचि सकी आओर अपना सङ्ग सङ्ग दोसरोके जानक रक्षा कऽ सकियै। कियाकि अपन जान तरहत्ती पर लऽ कऽ तऽ चलिते छी, दोसरोके जानक हमरा सब रक्षा कऽ सकी, एहि चीज लए जरूरी छै जे हमरा सब सतर्क होइ, सचेत होइ आओर जरूरी छै जे बहुत सोचि समझि कऽ ड्राइविंग करी आओर रस्ता पर जे सफर कऽ रहल छी। आओर हमरा हिसाबसँ अगर कनि मानी तऽ रातिक जे यात्रा छै ओकरा कनि एखन आब टालनाइ जरूरी छै, यानि अवॉइड केनाइ जरूरी छै, कियाकि रस्ता पर छी तऽ 0 मीटर विजिबिलिटी छै, जकरा डेंस फॉग कहै छै, आओर एहिमे एक्सीडेंट बहुत बेसी बढ़ि जाइत अछि, कियाकि लोक एकदम साफ सुथरा मौसमसँ एहि मौसममे प्रवेश कऽ रहल रहैत छथि आओर तखन सावधानी हटि जाइत छै। अचानकसँ पता नहि चलैत छै जे हमरा सबके कतेक सावधान हेबाक अइ या कोन सतर्कीसँ हमरा सबके रास्ता पर यात्रा करबाक अइ। तेँ ई आग्रह जे जे गोटे राति बिराति यात्रा पर जाइत छी या सफर करैत छी, एकदम सावधानीसँ आओर सतर्क भऽ कऽ ड्राइविंग करी, आओर जे ड्राइविंग कऽ रहल छथि हुनका हमेशा ई चेतबैत रहियनि जे नीकसँ चलाबऽ लए आओर पार्किंग लाइट जरा कऽ आरामसँ चलाबऽ लए। कैमरामे अहाँ सबके नजर आबि रहल हैत जे हम रस्ता पर ठाढ़ छी, लेकिन हमरा मुँहसँ एना पास भऽ कऽ ई धुनि सब जेना एना जा रहल अछि जेना हम बादलके बीचमे कतहु एना ठाढ़ छी, जेना लागि रहल अछि चारू दिससँ हम घेरायल छी आओर बस ई आसपाससँ गुजरि रहल अछि। बता दी कि 527 ए ई हाईवे छै आओर हमरा सब समिया ढलानसँ जे मधुबनी तरफ रास्ता जाइत अछि ताहिठाम छी, आओर ई नारायणपुरके नहर छै जतऽ 20 टा एक्सीडेंट या बहुत रास एक्सीडेंट एतऽ होइत रहैत अछि। तैँ जरूरी छै, हमरा सब सोचलहुँ जे एहि दऽ कऽ जा रहल छी तऽ एकटा वीडियो जरूर बनाबी, आओर इएह समय छियै जखन सतर्क हेबाक जरूरत छै, तैँ सतर्क रही। अगर कनि देरी अहाँ घर पहुँचबै तऽ किछु टा नहि हेतै, आरामसँ अहाँ पहुँच सकै छी, लेकिन अगर जल्दीबाजी करबै तऽ भऽ सकै छै जे एहि समयमे बहुत दुर्घटना घटतै। तैँ सचेत रही, सतर्क रही, इएह हमर सबके आग्रह। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।